जय मिथिला। मिथिला किचन में अपने सबके स्वागत अछि। आइ बनाबऽ जा रहल छी केरा फूल के अचार, यानी केरा के जे कोसा होइ छै तकर अचार। केरा कोसा के बुंगा सेहो कहल जाइ छै। तऽ ओकर बहुत स्वदगर अचार, तरकारी, पकौड़ी ई सब बनै छै। केरा कोसा के तरकारी जेहने स्वदगर होइ छै, अचार जेहने स्वदगर होइ छै, तहिना एहिमे पौष्टिक तत्व सब बहुत नीक पायल जाइ छै। एहिमे आयरन के मात्रा बहुत नीक रहै छै। अहाँ सबसँ आग्रह कि वीडियोके बढ़िआँसँ देखू आओर नीक लागै तऽ शेयर अवश्य करू। बनाबै छी घर घरमे पायल जायवला केरा कोसाके अचार। केरा के कोसा सामान्य तरह हर जगह पायल जाइ छै आओर अपना सबके घरमे एकटा गाछ तऽ अवश्य रहै छै। तऽ हम एकटा केराके फूल लेलहुँ हेँ आओर केराके फूलमे बहुत रास तह सब रहै छै जकरा खूब बढ़िआँसँ साफ करबाक रहै छै। एकरा जे उपरका परत सब छै ओकरा बढ़िआँसँ निकालि लेबाक छै। ओकरा बहुत जुआयल रहै छै आओर तीत बड्ड लागै छै। तऽ पहिले जते भी अहाँके 4-5 तह जे छै से ओकरा निकालि लेबै आ तकर बाद बाँकीके तह सबके उपयोगमे आनबै। ई सब बहुत जुआयल रहै छै तऽ ओते स्वदगर नहि लागत, तऽ ओहि लऽ कऽ एकरा हम निकालि कऽ फेक देबै। आओर एहिमे भीतरके जे छै जतेक कोमल तह लेबै ततेक स्वदगर तरकारी आ अचार चाहे पकौड़ी बनि सकैए। तऽ ऊपरके हम जे छै से निकालि दै छियै बढ़िआँसँ। ई फूल सबके कोनो काज नहि छै। खूब मुलायम फूल जे रहतै भीतरके से फूलके हम रखबै आ ऊपरके जे कोपल छै, कोसा जे छै, कोसाके परतके हम एकरा निकालि देबै आ फूलके खाली रखने जेबै। तऽ जे कोसा खूब उज्जर भऽ जायत आओर खूब मोलायम रहतै तकरे टा हम उपयोगमे आनबै आ जे कनि कड़ा रहतै ओकरा नहि राखबै। ताहि दुआरे निकालि कऽ हटेने जाइ छी आओर बढ़िआँ फूल जे छै से हम रखने जाइ छी। ओना बेसी नहि बनेनाइ यऽ, छोट परिवार अछि, कमे बनेनाइ यऽ तऽ नहियो रखबै तैयो हैत ई फूलके। आ नहि परिवार अछि, एकटामे 4-5 आदमी खूब बढ़िआँसँ तरकारी या अचार बढ़िआँसँ खा सकै छी। तऽ कोमल जे छलैए तकरा हम खूब मेही मेही कऽ काटि लेबै। जे उजरका भाग रहि जाय तऽ ओ भागके खूब मेही मेही काटि लेबै। ओहिसँ फूल निकालैके आवश्यकता नहि छै, बहुत कोमल रहै छै, ओ बढ़िआँसँ सिद्ध भऽ जायत। अपना सबके एकरा उसनैके छै तऽ अहाँ कोनो भी रफली चॉप कऽ सकै छी, टुकड़ा टुकड़ा काटि सकै छी कहुनो कऽ, आ नहि तऽ खूब मेहीके कतरि सेहो सकै छी। एकरा तुरन्ते पानिमे दऽ देबै। एहिमे एकटा कालापन जे होइ छै, कसापन से आबि जाइ छै तऽ ओ खाइयोमे नहि नीक लागत आओर कारी बेसी लागत। तऽ एकर दूध जे छै, केराके दूध जे होइ छै खूब कारी होइ छै, तऽ एकरा तुरन्ते पानिमे दऽ देबै। 4-5 पानिसँ ओकरा हम धोबो करबै। मेही मेहीके हम कतरि लेलहुँ हेँ खूब बढ़िआँसँ आओर एकरा पानिमे धऽ दै छियै। एना कऽ हम पानिमे एखन कनी काल छोड़ि देलियै। ताबे तक फूलके जे छै साफ करै छी। फूलके लेल बीचमे एकटा काठी जकाँ रहै छै, सोन रहै छै एकटा, ओ बहुत कड़ा रहै छै आओर ओ तीतो होइ छै, तऽ ओकरा निकालि देबै आओर फूलके अहाँ ओहिमे जाहिमे साफ कऽ कऽ पानिमे रखलियै ताहिमे पानिमे रखने जेबै। ई नहि निकालला पर ई बढ़िआँसँ सीधो नहि हैत आओर ई तीतो होइ छै, तऽ ई नहि देबै। आओर जतेक आवश्यकता होइए तऽ फूलके प्रयोग करब, यदि आवश्यकता नहि यए कमे बनायब तऽ ओ फूलके नहियो प्रयोग करबै तैयो हैत, लेकिन फूल अहाँ नरमवला लेब तऽ कनि तीतो लागत आओर बनबो करत तऽ मोलायम बनत। तऽ अहिना कऽ सभटा जे छै सभके हम ओकर सोन जे छै से ओकरा निकालि लेबै। एकरा सोनो कहल जाइ छै आ सिंका सेहो कहल जाइ छै। तऽ काठी जकाँ रहै छै। एकरा हम 4-5 पानिसँ खूब बढ़िआँसँ धो देबै। जतेक कसैल पानि एकर रहतै, जतेक एकर करवाहट रहै छै ओ सब निकलि जेतै। कनि तितौस रहै छै कनि, लेकिन एकरा साफ करबै तऽ नहि रहत। बढ़िआँसँ साफ केलाके बादमे एकरा कूकरमे 1 सीटी लगेबाक छै। ओहिके लेल हम एहिमे आवश्यकता हिसाबसँ 2-3 टा आलू देलहुँ हेँ। अहाँके जतेक आवश्यकता है ओहि हिसाबसँ अहाँ दऽ सकै छियै। 1 चम्मच एहिमे नून दऽ देबै आ नून देलाके बादमे 1 सीटी लगा केराके कोसाके खूब बढ़िआँसँ हम उसनि लेलहुँ हेँ। बहुत जल्दी उसना जाइ छै आओर ई उसनलाके बादमे कारी भऽ जाइ छै। पहिले कहने छलहुँ कि एहिमे जे दूध निकलै छै, एकर केराके रस जे होइ छै से बहुत जल्दी कारी भऽ जाइ छै। देखैत हेबै केराके रस पड़ैत हैत तऽ कपड़ो जल्दी कारी भऽ जायत। एहिमे बहुत सामान्य सामान हम देबै। 4-5 टा हरियर मिरचाइ लेलहुँ हेँ आ बड़का नेबोके 1 हिस्सा काटि कऽ लेने छी। एहिमे हम उजरका तिल भूजि कऽ लेने छी 4-5 चम्मच। एकर जगह अहाँ कारी तिल दऽ सकै छियै, आलस यानी तीसी दऽ सकै छियै आ तोरी सेहो अहाँ दऽ सकै छियै, काँच तोरीके पीस कऽ सेहो दऽ सकै छियै। ई अचारके लेल साधारण फोरनके आवश्यकता पड़ै छै। ताहिके लेल 2-3 चम्मच हम सरिसोके तेल लेलहुँ हेँ, जाहिमे हाफ चम्मच मेथी दऽ एकरा कनि लाल करब। लाल केलाके बादमे तुरन्ते हरियर मिरचाइ दऽ देलियै, हाफ चम्मच हरदि, हाफ चम्मच लाल मिर्च पाउडर दऽ कऽ एकरा साधारण फोरन तैयार करनाइ छै आओर तुरन्ते एकरा एहिमे डालि देबाक छै। मिरचाइके बेसी काल जरेबाक नहि छै, तेलके बेसी काल जरेबाक नहि छै। कनि मेथी लाले लाले रहए, सुगन्ध बहुत नीक आबै छै अचारमे, एहि चीजके ध्यान देब। आओर पिसलाहा जे छै तिल छलए से दऽ देलहुँ हेँ, 1 चम्मचसँ कम नून दऽ देलहुँ हेँ आ एकरा खूब बढ़िआँसँ मिला लेबै। कारी तिल एहि दुआरे नहि देलहुँ हेँ कि कारी तिल देलासँ बहुत कारी आर देखेतै, किया तऽ अपने ई केरा जे छै केराके कोसा उसनिके कारी भऽ गेल छलै, तऽ ताहि दुआरे उजरका हम तिल देलहुँ हेँ, देखैमे नीक लागै। आ स्वादके लेल तऽ अहाँ किछु भी दऽ सकै छियै, कोनो कारी तिल, आलस तीसी हम जेना कहलहुँ से सब अहाँ दऽ सकै छियै। केरा कोसा बनाबैमे खाली झमेला छै, ओकरा काटैमे कनि झमेला छै, नहि तऽ बहुत स्वदगर बनै छै आओर बहुत जल्दी बनि जाइ छै। एकर तरकारी पकौड़ी सेहो बहुत स्वदगर बनै छै आओर देखोमे कते सुन्दर ई अचार लागि रहल अछि, सेहन्द लागि रहल अछि आओर खाइयोमे तेहने स्वादिष्ट अछि। तऽ अहाँ सबके केहन लागल ई केरा कोसाके अचार, तकर प्रतिक्रिया हमरा कमेंट कऽ कऽ अवश्य कहब। यदि नीक लागए तऽ वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करब।